नमस्कार, टुडे समाचार में सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी। नेपाल भारत सीमाना में दिन दिहाड़े पिस्तौल दिखाकर लूटपाट करे वाला एक गोटे भारतीय नागरिक पकड़ायल प्रसंग से धनुषा प्रहरी नेपाल भारत सीमाना में दिन दिहाड़े पिस्तौल दिखाकर लूटपाट करे वाला एक गोटे भारतीय नागरिक के पकड़ कऽ सार्वजनिक कयलक अछि। पकड़ायल में भारत के बिहार राज्य जिला मधुबनी ग्राम पंचायत उत्सराहनी थाना देवदा देवधा 8 पिठुआ टोल के 23 वर्ष के विजय मुखिया रहल अछि। बीतल असार 20 गते धनुषा के जनक नंदिनी गाउँपालिका वडा नंबर 1 के अजय कुमार गोइत के पिस्तौल दिखाकर नगद 2,16,000 12,10,000 बराबर के चेक आ एप्पल कंपनी के 16 प्रो आईफोन मोबाइल लूटपाट केने धनुषा प्रहरी बुध दिन पत्रकार सम्मेलन मार्फत जानकारी देलक अछि। गोइत बैंक में वह पैसा जमा कर जा रहल बेर में रास्ता रोक क मुखिया लूटपाट केने छल। मुखिया के प्रहरी सोम दिन बेरिया में धनुषा के सबैला नगरपालिका वडा नंबर 9 थिल्ला से पकड़ने छल। ओ लूटपाट के प्रयोग केने BR 32 AY 39 38 number के नीला रंग के अपाची मोटरसाइकिल आ बैग सेहो बरामद कयल गेल धनुषा प्रहरी जनेलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रमुख प्रहरी उपरीक्षक नरहरि रेग्मी मुखिया पेशा से लुटेरा रहल आ भारत में सेहो हुनका ऊपर 9-10 टा मुद्दा चलि रहल जानकारी देलनि। धनुषा प्रहरी के अनुसार वह घटना में और किछु व्यक्ति फरार भेल आ हुनका सबके खोजी जारी रहल अछि। पकड़ायल मुखिया ऊपर थप अनुसंधानक लेल जिला अदालत सँ 5 दिन के म्याद थप भेल उपरीक्षक रेग्मी जानकारी देने छथि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल सरकार के देने समर्थन फिर्ता लेलक अछि। बुध दिन बैसल संसदीय दल के बैसार सँ समर्थन फिर्ता लेबाक निर्णय केने पार्टी के प्रचार प्रसार तथा प्रकाशन विभाग प्रमुख पूर्ण बस्ने जानकारी देलनि। कार्यकारिणी सँ किछु समय आगा समर्थन फिर्ता लेबाक निर्णय केने छल, मुदा ओहि बीच में प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली आ नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सहित के नेता सब जसपा के नेता सब संग भेंटघाट केने छलथि। वह भेंटघाट के भूमि विधेयक के अंतर्वस्तु सत्ता सहकार्य लगायत बारे में विमर्श भेल छल, मुदा जसपा नेपाल भूमि विधेयक के अंतर्वस्तु में अपन अडान बदल नहीं चाहने छल। ओली आ देउवा बातचीत सँ समस्या हल कर सकबाक बतौने छलथि, मुदा अडान में कायम रहैत यादव संसदीय दल के बैसार सँ समर्थन फिर्ता लेने छथि। मधेशक बहुतो ठाम में खानेपानी के समस्या संकट समाधान करब वरुण यंत्र के प्रयोग कयल जा रहल अछि। मध्य प्रदेश विपद व्यवस्थापन कार्यकारी समिति द्वारा वरुण यंत्र सँ पानी आपूर्ति करबाक निर्णय कयल गेल अछि। प्रदेश सरकार सँ रहल 5000 मीटर माफ करब 5000 लीटर क्षमता के 8टा वरुण यंत्र वीरगंज पठाओल गेल अछि। मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह खानेपानी समस्या समाधान के लेल अपना सब लायक पड़ल बतौलनि। खानेपानी के समस्या रहल ठाम सब में वरुण यंत्र 24 घंटा परिचालन कयल जेबाक ओ जानकारी देलनि। वरुण यंत्र के व्यवस्थापन आ पानि आपूर्ति नेपाली सेना करता, साथे सेना अपना संग भेल 7टा टैंकर सँ सेहो पानि आपूर्ति करबाक तैयारी केने अछि। एहिसँ पहिने वन विभाग 3टा टैंकर मार्फत सुखाग्रस्त क्षेत्र में खानेपानी आपूर्ति करैत आयल छल। मनसून में सेहो पानि नहि पड़ला बाद प्रदेश सरकार मधेश के सुखाग्रस्त क्षेत्र घोषणा सेहो कऽ देने अछि। मध्य प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भंडारी मध्य प्रदेश सभा सँ पारित भऽ कऽ प्रमाणीकरणक लेल प्रस्तुत भेल 2टा विधेयक प्रमाणीकरण केने छथि। नेपाल के संविधान के धारा 201 के उपधारा 2 अनुसार ओ मध्य प्रदेश सरकार के अर्थ संबंधी प्रस्ताव के कार्यान्वयन करबाक लेल बनल विधेयक आ आर्थिक वर्ष 2082-83 के लेल मध्य प्रदेश संचित कोष सँ रकम विनियोजन आ खर्च संबंधी व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक प्रमाणित केने छथि। धनुषा में एगोटे युवक के शव भेटल अछि। धनुषाक क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 अर्जुनवा टोल रहवला चुल्हाई सहनी के बेटा अंदाजी 25 वर्ष के नीरज सहनी के शव भेटल अछि। जनकपुर ढलकेवर सड़क खंड के लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 स्थित खाद्य संस्थाक आगा नाला में बुध दिन बेरिया में ओ मृत भेटल धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। प्रहरी घटनास्थल पुगि कऽ अनुसंधान शुरू केने डीएसपी सिंह जनौलनि। शव के लग में एगो काला रंग के झोरा सेहो भेटल अछि। परिवारक अनुसार नीरज मंगल दिन बेरिया में रिश्तेदार सब संग बाहर गेल छलथि। नेकपा माओवादी केंद्र के नेता रामचंद्र कुशवाहा के निधन भेल अछि। मोहतरी के गौशाला निवासी कुशवाहा के इलाजक क्रमे में बीतल राति काठमांडू में वीर अस्पताल में निधन भेल अछि। 70 वर्ष के कुशवाहा 6 महीना एम्हर कैंसर रोग सँ पीड़ित छलथि। पंचायत काल सँ किसान मोर्चा में रहि कऽ काज करैत आयल वामपंथी नेता कुशवाहा केंद्रीय उख उत्पादक सहकारी संघ के अध्यक्ष सेहो छलथि। कुशवाहा विगत में जलेश्वर अस्पताल के अध्यक्ष भऽ कऽ सेहो काज केने छलथि। ओ माओवादी निकट केंद्रीय सहकारी विभाग के सदस्य आ अखिल नेपाल किसान संघ का क्रांतिकारी केंद्र के केंद्रीय सचिवालय सदस्य सेहो छलथि। साथे ओ जिला सहकारी संघ मोहतरी आ जिला बचत आ ऋण सहकारी संघ के सलाहकार छलथि। कुशवाहा के निधन प्रति माओवादी केंद्र के नेता सब गिरिराजमणि पोखरेल, मातृका यादव लगायत सब सामाजिक सञ्जाल मार्फत दुख व्यक्त केने छथि। सड़क निर्माण क्रम में खनाल खदिया में डूब कऽ एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि। सर्लाही के हरिपुर नगरपालिका 1 जानकी नगर के दिनेश यादव के 6 वर्ष के बेटा सुशांत यादव के मृत्यु भेल अछि। ओ घर सँ अंदाजे 50 मीटर दक्षिण दिस सड़क निर्माण करबाक क्रम में बनल खदिया में जमल पानि में डूबल अवस्था में मृत्यु भेटल छल। जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के सूचना अधिकारी डीएसपी सरोज राय के अनुसार बालक भिनसर 10 बजे घर सँ हरायल छल। प्रहरी घटनास्थल पुगि कऽ बालक के शव पोस्टमार्टमक लेल मलंगवा स्थित प्रादेशिक अस्पताल में पठौने छल। घटना बारे और अनुसंधान भऽ रहल जानकारी आयल अछि। रौतहट के मौलापुर में करेंट लागि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। विद्युतीय मोटर सँ खेत में पानि सिंचाई करबाक क्रम में करेंट लागि कऽ मौलापुर 8 सोनरिया सुधन राउत के 14 वर्ष के बेटा नरेंद्र पटेल के मृत्यु भेल अछि। अपने खेत में धान रोपबाक लेल विद्युतीय मोटर चला कऽ पानि तानबाक क्रम में पटेल के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय प्रहरी नायब उपरीक्षक दीप कुमार राय जानकारी देलनि। करेंट लागि कऽ घायल भेल हुनक इलाजक क्रम में मौलापुर स्थित शांति पॉलीक्लिनिक में मृत्यु भेल अछि। किछु दिन एम्हर रौतहट में विद्युतीय मोटर सँ करेंट लागि कऽ मृत्यु हेबाक संख्या बढ़ लगला सँ सतर्कता अपनाबऽ प्रहरी आग्रह सेहो केने अछि। सिरहा में एक गोटे युवक प्रेम विवाह बाद बड़का परिमाण में दहेज मांगि कऽ पत्नी के यातना देने घटना सार्वजनिक भेल अछि। अनरमा गाउँपालिका 2 ब्रह्मपुरी घर भेल 24 वर्ष के मुकेश प्रधान सूरी आ हुनक परिवार मिलकऽ 30 वर्ष के मनीषा कुमारी गामी के यातना देने अछि। प्रेम विवाह केने समय में मुकेश दहेज नहीं लेबाक कहने पीड़ित मनीषा के कथन अछि। मुदा विवाह कैला बाद 60 लाख नगद, 20 तोला सोन, कार आ राजमार्ग में पड़ऽवाला बंदीपुर कहावला ठाम में जग्गा खरीद कऽ देबऽ दबाव देला बाद ओ प्रहरी समक्ष जाहिरी देली। प्रहरी अनुसंधान सम्पन्न कऽ कऽ यह मुद्दा अदालत में सेहो दर्ता करौने अछि। 2082 जेठ 7 में मनीषा दहेज विरोध के कसूर में श्रीमान, साउस आ ससुर विपक्षी बना कऽ जाहिरी देलिन। मुलुकी अपराध संहिता 2074 के दफा 174 अनुसार दहेज लेबऽ नहीं पाओत मुदा अपना सँ दहेज मांगि कऽ यातना देने मनीषा टुडे के बतौलनि। विवाह के बेर में अपन बाबू 10 लाख नगद आ 7 लाख के सामान सेहो देने छलथि मुदा एहि सँ नहीं पुगत कहि कऽ यातना दैत आयल मनीषा बतेली। मनीषा के जाहिरी दर्ता कऽ कऽ प्रहरी 48 वर्ष के ललिता कुमारी प्रधान सूरी के पकड़ि कऽ अनुसंधान केने छल। अदालत के आदेश सँ ओ 1 लाख धरौटी में रिहा भेल छलथि। प्रहरी 50 वर्ष के गौरी शंकर प्रधान सूरी आ 48 वर्ष के ललिता कुमारी प्रधान सूरी आ 24 वर्ष के मुकेश प्रधान सूरी के प्रतिवादी कायम केने अछि। मनीषा के नैहर करजनहा नगरपालिका 2 बंदीपुर में रहल अछि। ललितपुर में बैचलर ऑफ सिविल इंजीनियरिंग के 7म सेमेस्टर में अध्ययनरत मुकेश प्रधान सूरी आ हुनक बाबू गौरी शंकर प्रधान सूरी विरुद्ध अदालत द्वारा पकड़ाव पूर्जी जारी कयल गेल अछि मुदा एखन धरि ओ सब नहीं पकड़ायल अछि। सिरहा जिला कल्याणपुर नगरपालिका नगर प्रमुख राम पुकार शाह घूस लऽ रहल अवस्था में पकड़ायल छथि। सेवाग्राही संग 1 लाख रुपया घूस लऽ रहल सूचना प्राप्त भेला बाद अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बर्दिवास कार्यालय से खटल टोली हुनका पकड़ने अछि। अनुसंधान आयोग के अनुसार शाह के कल्याणपुर नगरपालिका कार्यालय से सेवाग्राही संग नगद घूस रकम लऽ रहल अवस्था में नियंत्रण में लेल गेल अछि। हुनका नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसन्धान के लेल बर्दिवास स्थित आयोग के कार्यालय में ल जाओल गेल अछि। शाह नेकपा एमाले से निर्वाचित नगर प्रमुख रहल छथि। थाईलैंड से काठमांडू आयल एक गोटे भारतीय महिला के साथ से 5 किलो गांजा बरामद भेल अछि। लागू औषध नियंत्रण ब्यूरो के टोली काठमांडू आयल एक गोटे महिला के त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से गांजा सहित पकड़ल अछि। पकड़ायल में भारत के मणिपुर के 30 वर्ष के लिया जोन फुंगथर रहल अछि। ओ बैंकॉक होइत एयर इंडिया के एयर एशिया के फ्लाइट में काठमांडू आयल छली। विमानस्थल में खटल ब्यूरो टोली हुनक साथ से 5 किलो गांजा बरामद केने अछि। ब्यूरो हुनका ऊपर थप अनुसंधान आगा बढ़ौने जानकारी आयल अछि। आम जनता पार्टी आजपा के अध्यक्ष प्रभु शाह प्रधानमंत्री केपी शर्मा ओली 21 प्रकरण में तनायल 2टा मंत्री सब में से एक गोटे के मात्रे राजीनामा करा कऽ दोसर के संरक्षण केने बतौने छथि। आइ सिंह दरबार में आजपाक संसदीय दल के कार्यालय में संचारकर्मी सब संग बातचीत करैत अध्यक्ष शाह पूर्व सामान्य प्रशासन मंत्री राजकुमार गुप्ता की राजीनामा करौलो पर वह घटना में तनायल सहकारी मंत्री बलराम अधिकारी के प्रधानमंत्री बचाइब रहल दावी करैत कारबाही में विभेद करबाक न्याय संगत नहीं भेल ओ जनौने छथि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल संसद से अत्यावश्यक एन कानून बनावे वाला काज में भ रहल ढीला सुस्ती के कारण अपना सबके राष्ट्रीय आशंका प्राप्ति में अवरोध सृजना करबाक बतौने छथि। संसदीय मामिला पत्रकार समाज आबद्ध पत्रकार सब संघ के भेंट में राष्ट्रपति पौडेल 1.5 लाख के अवस्था आब नहीं देव आवश्यक विमर्श सहमति आ सहकार्य सँ संसदीय गतिविधि के और जनमुखी बनेबाक आ संसद प्रति जनता के भरोसा जागृत करेबाक बतौलन। राष्ट्रपति पौडेल लोकतांत्रिक शासन प्रणाली में सांसद जनता आवाज बुझबाक आ आवश्यक कानून बनाव वाला जैर भेल कहैत सांसद आ अहि के सीमित मार्फत अहि के समिति मार्फत कानूनी बनेबाक आ जनताक समस्या बारे जनप्रतिनिधि द्वारा कयल गेल काज के सूचना संप्रेषण क क खबरदारी के भूमिका में रहबाक पत्रकार सबके दायित्व गहन भेल बतौलन। अमेरिका से और 19 गोटे नेपाली डिपोर्ट भेल अछि। अध्यागमन विभाग के महानिर्देशक गोविंद रिजाल के अनुसार 25 जेठ में 37 गोटे नेपाली डिपोर्ट भ क अयला बाद नियमित रूप से 1-2 गोटे नेपाली डिपोर्ट भ क आबि रहल अछि। एहि बेर अमेरिका चार्टर विमान में हुनका सबके पठौने छल, मुदा आब से 1-2 गोटे नेपाली नियमित रूप से उड़ान मार्फत घुरि रहल रिजाल कहलनि। हुनक अनुसार 19 गोटे डिपोर्ट भ क आबि चुकल विवरण विभाग संग रहल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप निर्वाचित भेला बाद ओहि ठाम के प्रशासन द्वारा कड़ा अध्यागमन नीति अख्तियार कयल गेल अछि। तेकरा बाद सामान्य कसूर में पकड़ायल किछु व्यक्ति सेहो डिपोर्ट भेल अछि। नेपाल आयल अधिकांश व्यक्ति अवैध रूप में अमेरिका प्रवेश केने सब में से रहल अछि। विभाग के अनुसार ट्रंप निर्वाचित भेला बाद मात्रे अमेरिका से डिपोर्ट हेबाक संख्या 197 पुगि चुकल अछि। डिपोर्ट भ क आयल सब अपना सबके अवैध रूप में अमेरिका पठावे वाला गिरोह बारे सूचना देबाक उद्देश्य से प्रहरी के मानव बेचबिखन अनुसंधान ब्यूरो द्वारा विमानस्थल में पूछताछ सेहो कयल गेल छल। सुखाग्रस्त क्षेत्र मध्य प्रदेश में मनसून सक्रिय भेल अछि। मनसून के न्यूनचापीय प्रणाली सक्रिय भेला साथ मधेश में पानि पड़ऽ लागल आ यह क्रम काल्हि सँ और बढ़बाक संभावना रहल जल तथा मौसम विज्ञान विभाग जनौलक अछि। आइ कोसी, मधेश, बागमती, गंडकी आ लुम्बिनी प्रदेश के किछु ठाम आ और प्रदेश के किछु ठाम में हल्का सँ मध्यम बरसात के संभावना अछि। तहिना मधेश, बागमती, गंडकी आ लुम्बिनी प्रदेश के 1-2 ठाम में सेहो पानि पड़ल अछि। आइ राति में कोसी, मधेश आ सुदूरपश्चिम प्रदेश में हल्का सँ मध्यम बरसात के संभावना रहल अछि। बड़का छोटका नदी के पानि के सतह बढ़ सकला सँ आवश्यक सतर्कता अपनाबऽ अनुरोध सेहो कयल गेल अछि। एहि वर्ष के मनसून अयला बाद मनसून प्रणाली नहि भेला सँ कोसी प्रदेश के किछु आ मधेश के बहुते भाग में पानि नहि पड़ल छल। पर्याप्त बरसात नहि भेला सँ मधेश में रोपाई में सेहो समस्या आयल छल। पानि पड़बाक क्रम शुरू भेला साथ रोपाई में थप सहज हेबाक अपेक्षा कयल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक समाचार। आइ सोन के भाव तोला में 1300 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ बुध दिन के लेल सोन के भाव तोला में 1,92,000 रुपया निर्धारण केने अछि। अगिला दिन 1,93,300 में किन बेच भेल छल। एहिसे पहिने बैसाख 9 गते सोन के भाव हाल धरि के उच्च प्रतितोला 1,97,900 रुपया पुगल रिकॉर्ड अछि। तहिना आइ चांदी के भाव सेहो 15 रुपया से घटल अछि। अगिला दिन तोला के 2275 रुपया में किन बेच भेल चांदी आइ 2260 रुपया में किन बेच भ रहल अछि। अहू पहिने बीतल सोम दिन चांदी के भाव हाल धरि के उच्च प्रतितोला 2315 रुपया में किन बेच भेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय समाचार। दक्षिण गाजा में रहल एक सहायता वितरण केंद्र में खाद्यान्न लेबाक प्रयास करबाक क्रम में 20 गोटे के जान गेल अछि। अमेरिका इजरायल समर्थित गाजा मानवीय सहायता केंद्र जीएचएफ के अनुसार ओहि में से 19 गोटे के मृत्यु भीड़ में चिपा के भेल अछि त एक गोटे के छुरा प्रहार से हत्या भेल अछि। यह घटना खान यूनिस क्षेत्र के जीएचएफ के लग में भेल जनाओल गेल अछि। एहिसँ पहिने खान यूनिस के नासेर अस्पताल 10 गोटे के शव प्राप्त केने जनौले छल। जीएचएफ के सहायता केंद्र के अमेरिकी निजी सुरक्षाकर्मी सब बंद कैला बाद ओहिठाम भगदौड़ भेल छल। जीएचएफ मई महीना के अंत से सहायता सामग्री वितरण के काज शुरू केने छल। तेकरा बाद प्रत्येक दिन सहायता लेबक खोजला पर पैलेस्टाइनी सबके मृत्यु के खबर आबि रहल अछि। प्रत्यक्षदर्शी सब बहुते आदमी सबके इजरायली सुरक्षाकर्मी सब गोली प्रहार क के मारि रहल बतौने अछि। संयुक्त राष्ट्र मानव अधिकार कार्यालय बतौने अनुसार पछिला 6 हप्ता में जीएचएफ के दक्षिण आ मध्य गाजा में रहल 4टा सहायता केंद्र के अगल बगल में 674 गोटे के मृत्यु भेल जानकारी प्राप्त भेल अछि। व्यस्त टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः से दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, ता धरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।